हेलो फ्रेंड, हम छी धीरज। अहाँ सबके हमर यूट्यूब चैनल धीरज स्टडी ट्यूबमे स्वागत छै। हम अहाँ सबके लेल लेके आयल छी मैथिली 50 मार्क्सके लेल most important objective questions and answer लेके आयल छी, जाहिमे हम एहिमे बतायब पद्य खंड पे नटराज और गंगा स्तुति, जे दोनों एक ही चैप्टरमे छै। नटराज और गंगा स्तुति एकर लेखक छै विद्यापति, ठीक छै, जेकि ई पद्य भागके छै और एहिमे हम ऑब्जेक्टिव बतायब, ठीक छै। तऽ ई पद्य भागके छै और नटराज गंगा स्तुति जे विद्यापति लिखले छै। तऽ अहाँ सबके एक बात जरूर बोलब कि हम गद्य खण्डके जे 13 चैप्टर छै ओ हम पूराके पूरा करबा देले छी ऑब्जेक्टिव, जे हम अगले साल करबेले छली। तऽ अहाँ सब अगले सालवला वीडियो जरूर देख लू, सबके लिंक देले छै ऊपरेमे, तऽ जरूर देखब, ठीक छै। तऽ जरूर देख लू आओर जे छूटल छै ऑब्जेक्टिव हम दोसरा वीडियोमे बनाके ओ गद्य खण्डके हम बनाके डाल देब। तऽ चलू चलै छी प्रश्न संख्या मतलब जो ऑब्जेक्टिव छै पहिला प्रश्न पर आ गेल छी। पहिला ऑब्जेक्टिव प्रश्न की बोलल छै, विद्यापतिक जन्म स्थान कोन गाम छल? विद्यापतिक जन्म स्थान कोन गाम छल? तो हरिनगर, बिस्पी, राँटी, रहिका। तो बिस्पी, ठीक छै। तऽ बिस्पी विद्यापतिके जन्म स्थान छै। ई बिस्पी किधर पड़ै छै? तऽ ई कमतौल, कमतौल से बगलमे पड़ै छै बिस्पी, ये दरभंगामे पड़ै छै, ठीक छै। तऽ विद्यापति जन्म स्थान कोन गाम छल? तऽ बिस्पी। चलै छी दूसरा नंबर प्रश्न। दूसरा नंबर प्रश्न की बोलल छै, विद्यापतिक मृत्यु कतय भेलनि? विद्यापतिक मृत्यु कतय भेलनि? ठीक छै। तऽ बोलल छै ऑप्शन क कोसी कात, ऑप्शन ख गंडक कात, ऑप्शन ग गंगा कात, ऑप्शन घ कमला कात। तऽ विद्यापति मृत्यु कतय भेल? तऽ विद्यापति मृत्यु कतय भेल? तऽ गंगा कात भेलै, ठीक छै। गंगा कात जब विद्यापति गेल छलै गंगा कात आओर गंगा माइसँ स्तुति केलकै आओर बोललै कि हमरा मृत्यु अहाँ जब देब तऽ अहेँ हमरा जरूर मृत्यु, हम जब मृत्यु होत तऽ अहाँ हमरा पास जरूर आयब। तऽ गंगा कातमे भेलै मृत्यु विद्यापतिके, ठीक छै। चलै छी हम तेसर नम्बर प्रश्न। 3 नम्बर प्रश्न पर की बोल रहल छै, विद्यापतिक जन्मक कोन शताब्दीमे भेल? विद्यापतिक जन्मक कोन शताब्दीमे भेल? तऽ 13हम, ऑप्शन ख 14हम, ऑप्शन ग 15हम, ऑप्शन घ 16हम। तऽ विद्यापतिक जन्म स्थान शताब्दी कोन शताब्दीमे भेल? तऽ 14हम शताब्दीमे भेल, ठीक छै। तऽ याद रखब। अहाँके एक बात आओर बतायब कि देखियौ घरके आसपास हल्ला जरूर हो, मतलब अनएजुकेटेड लोग रहै छै, अहाँ सबके पहिले इंडिकेट कऽ देले छली, तऽ अहाँ सब ओहिके टेंशन नहि लेब। घरके पीछे मतलब अनएजुकेटेड लोग रहै छै, वही सब थोड़ा गाँव देहातसँ, ठीक छै। तऽ जे कारणसँ हमरा वीडियो भी बनाबैमे बहुत दिक्कत होइ छै, लेकिन की करू, एग्जाम अहाँ सबके निकट है तऽ ई परिस्थितिमे हमरा जरूर मतलब बनाबैके पड़ै छै। तऽ अहाँ सब ओहिके टेंशन नहि लेब। अनएजुकेटेड मतलब अनएजुकेटेड लोक छै तऽ अहाँ हुनकर भाषा व्यवहार तऽ देखबे करै होबै, ठीक छै। तऽ अहाँ सब मतलब जरूर बातके समझियौ। चलै छी 4 नम्बर प्रश्नमे। 4 नम्बर प्रश्न की बोलल छै, विद्यापतिक पिता की नाम छल? विद्यापतिक पिता की नाम छल? तऽ क धीरेश्वर, ख देवादित्य, ग पुरादित्य, घ गणपति। तऽ विद्यापतिक पिता की नाम छल? तऽ की होइत? तऽ ये गणपति, गणपति विद्यापतिक पिताके नाम गणपति छल, ठीक छै। तऽ 4 के ऑप्शन घ होत, तऽ याद रखब। 5 नम्बर प्रश्न की बोलल छै, विद्यापतिक कोन रसक कवि छलाह? तऽ क श्रृंगार, ख वरुण, ग वीर, घ शांत। तऽ विद्यापति कोन रसक कवि छलाह? तऽ श्रृंगार, ठीक छै। तऽ विद्यापतिक श्रृंगार कवि छलाह। चलै छी अगला नम्बर प्रश्न पर। बहुत बढ़िआँ चैप्टर छै, अहाँ सब पढ़ले होबै। हम एहिके हम सारांश वीडियो भी बता देले छी, सारांश भी पढ़ लेब। हम सारांश जितना भी वीडियो अपलोड कर लै छी ओ 2020 एग्जामके लेल बहुत इम्पोर्टेंट छै, ठीक छै। तऽ सारांश मतलब जितना बतेले छी ओ आओर बतायब, आओर जरूर आओर बतायब। ई सारांशमे लगभग 7-8 वीडियो आओर छै सारांशके, हम ओ बतायब, ओ भी इम्पोर्टेंट हम बतायब, ठीक छै। ओहिके बाद हम सब्जेक्टिव पर चलब। हम ऑब्जेक्टिव पर एहिके क्लियर कऽ दै छी आ बहुत जल्दी 5 दिनके अन्दरमे हम सोचले छी पूराके पूरा चैप्टर ऑब्जेक्टिवके खतम कऽ दै कऽ दैके छै, ठीक छै। तऽ अहाँ सब टेंशन नहि लियौ एग्जामके लेल, अहाँ सब मन लगाके पढ़ू। आब कोइ कहाँ मतलब कहीं भी जाइके जरूरत नहि छै, अहाँ मन लगाके पढ़ियौ, जरूर अहाँ सब बढ़िआँ नम्बर लेके आयब। चलै छी 6 नम्बर प्रश्न पर। विद्यापतिक कोन रचनासँ अमर भए गेलाह? तऽ क कीर्तिलता, ख कीर्ति पटाका, ग मैथिली गीत, घ पुरुष परीक्षा। तऽ विद्यापति कोन रचनासँ अमर भेल? तऽ की होत 6 नम्बरके? तऽ ग होत, मैथिली गीतके कारण विद्यापति अमर भऽ गेल, ठीक छै। तऽ 6 के होइत अहाँके ग। चलै छी 7 नम्बर प्रश्न। 7मे की बोलल छै? नटराज किनका कहल जाइत अछि? क ब्रह्मा, ख विष्णु, ग शंकर, घ कृष्णा। तऽ नटराज किनका कहल जाइत अछि? तऽ शंकर भगवानके, जो महेशके कहै छै नटराज। ठीक छै? तऽ नटराज किनकर कहल जाइ छै? तऽ कहीं कहीं ऑप्शनमे शंकर या कहीं कहीं महेश देत। ठीक छै? तऽ कहीं कहीं शिव भी देत। तऽ अहाँ शंकरके एक ही नाम छै, तऽ अहाँ अपना लगा लेब। ठीक है? नटराज शंकरके कहल जाइत कहल गेल छै चैप्टरमे। तऽ 7के ग होत। चलै छी 8 नम्बर प्रश्न। 8मे की बोल रहल छै? 8मे बोल रहल छै, शिवक मृत्युसँ जे अमृत खसत तऽ के जागत? जे शिवक जो भगवान महेश छै, शंकर छै, ओ मृत्यु मतलब नाच रहल छै, तऽ ओकर देहसँ अमृत खसत। ठीक छै? मतलब जे जटामे अमृत लपटल छै, ओ खसत तऽ के जागत? क बसा, घ ख बघम्बर, ग सिंह या घ मयूर। तऽ के जागत? तऽ ये अहाँके 8के भऽ जायत कि ख बघम्बर। ये बघम्बर जागत। ठीक छै? तऽ शिवक मृत्युसँ अमृत खसत तऽ बघम्बर जागत। तऽ 8के ऑप्शन ख होत। चलै छै 9 नम्बर प्रश्न। 9 नम्बर प्रश्न बोलै से पहिले अहाँ सबके एक विनती करब जरूर कि अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब कर लू। अहाँ वीडियोके पूराके पूरा देखियौ, अहाँ स्किप नहि करियौ। चूँकि स्किप करै छियै ने, तऽ हम जे बीचमे बात बोलै छियै, ओ बात अहाँके छूटि जाइ छै। ठीक छै? तऽ अहाँ कितना स्किप करब? तऽ स्किप नहि करू। टाइम हम जादे अहाँ सबके नहि लै चाहै छी। तऽ अहाँ सब स्किप नहि करू आओर वीडियोके पूराके पूरा देखू। अहाँके की पता, आ जे हम पढ़ा रहल छी अहाँ नहि देखली, स्किप कऽ देलियै या ओ वीडियोके देखबे नहि केलियै, आ वही एग्जाममे पूछि देलक। हम अहाँके बोलै छी, 2020के एग्जामके लेल हम तैयारी करबा रहल छी अपन चैनलपर। ठीक छै? तऽ अहाँ 2020 एग्जामके तैयारी करबा रहल छियै, तऽ क्यों नहि करब? तऽ जरूर करू। तऽ आब अभी हम फ्रीमे करबा रहल छी, लेकिन हम अहाँसँ एक विनती करै छी, बार बार कहै छी कि वीडियोके स्किप नहि करब आओर अहाँ वीडियोके सब, जितना भी वीडियो हम अपलोड करै छी अपना सब्जेक्टके अनुसार, सब देख लू। ठीक छै? जरूर देख लू। आ यदि अहाँ इस वीडियोके पीडीएफ लै चाहै छी, तऽ अहाँके हमर व्हाट्सअप ग्रुपमे ज्वाइन होइके पड़त। तऽ व्हाट्सअप अहाँ ग्रुपमे हमर ज्वाइन हो जाउ। आओर दोसर बात की छै? टेलीग्राम ग्रुपके भी लिंक देले छियै, तऽ टेलीग्राम ग्रुपमे ज्वाइन हो जायब तऽ आओर अच्छा छै। तऽ ठीक छै, तऽ दोनोमे से लिंक मतलब देले छै, अहाँ ज्वाइन हो जायब। चलै छी 9 नम्बर प्रश्नमे। 9 नम्बर प्रश्नमे की बोलल छै? विद्यापति कोन रचनासँ विशेष लोकप्रिय भेलाह? तऽ क लिखनावली, ख कीर्तिलता, ग मैथिली पदावली, घ भूर भू परिक्रमा। तऽ विद्यापति कोन रचनासँ विशेष लोकप्रिय भेलाह? तऽ ये मैथिली पदावलीके कारण विद्यापति विशेष लोकप्रिय भऽ गेला। तऽ 9 नम्बरके ग हो। चलै छी 10 नम्बर प्रश्न। 10मे की बोलल छै? 10मे बोलल छै कि अमृत खसलासँ परिणाम होइत। अमृत खसलासँ की परिणाम होइत? तऽ मयूर नाचत या गंगाधर बहैत या बघम्बर बाघ होइत या भूत बेताल आओल। तऽ अमृत खसलासँ की परिणाम होइत? तऽ अहाँके बोलै छली, बघम्बर बाघ भऽ जायत। बघम्बर जागत ने, तऽ बघम्बर बाघ हो जाइत। ठीक है? तऽ 10के की होइत? ग। चलै छै 11 नम्बर प्रश्न। 11 नम्बर प्रश्न की बोलल छै? बाघ ककरा खायत? तऽ क साँपके, ख बसाके, ग मसानीके, घ मयूरके। तऽ बाघ ककरा खायत? तऽ बाघ तऽ अहाँके बसाके खा जाइत। ठीक छै? तऽ बाघ ककरा खायत? तऽ बसाके। तऽ 11के की होत? ख। चलै छी 12 नम्बर प्रश्न। 12 नम्बर प्रश्न की बोल रहल छै? 12 नम्बर प्रश्न बोल रहल छै, पृथ्वीसँ पृथ्वी पर ससरल का सँ साँपके के खाइत? पृथ्वी पर ससरल के साँपके के खाइत? तऽ क बसा, ख मयूर, ग बाघ, घ मसानी। तऽ पृथ्वी पर जे ससरलासँ जे साँपके के खाइत? तऽ जब शंकर जी, महेश जी नहा नाच कऽ नृत्य कऽ रहल छै, तऽ जो हुनका गर्दनमे जे लपेटल साँप छै, ओ खस मतलब कि की होतै? जँ ससरके ककरा खा जाइत, मतलब साँपके के खा जाइत? तऽ मयूर खा जाइत। ठीक छै? जे कार्तिक पोसल मयूर छै, ओ खा जाइत। ठीक है? तऽ 12के की होइत? ख। हम सारांश वीडियो पढ़ा देले छी। अहाँ सारांश वीडियो देख लेबै ने, तऽ ई ऑब्जेक्टिवके अहाँके याद करैके जरूरते नहि पड़त एहिके आंसर। ठीक छै? तऽ अहाँ सारांश वीडियो जरूर देख लेब। लिंक देले छै डिस्क्रिप्शन बॉक्समे, अहाँ वहाँ जाके देख लेब। तऽ 12के की होइत? ख। चलै छी 13 नम्बर प्रश्न। 13 नम्बर प्रश्न की बोलल छै? रुण्डमाल टुटलासँ की होइत? रुण्डमाल टुटलासँ की होइत? तऽ क बसा भागत, ख बाघ भागत, ग मसानी जागत, घ मयूर डराइत। तऽ रुण्डमाल टुटलासँ की होइत? तऽ मसानी जागत। ठीक है? तऽ 13के की होत? तऽ 13के ऑप्शन ग होइत, मसानी जागत। आ गेलियै हम अगिला नम्बर प्रश्न। अगिला नम्बर प्रश्न 14 की बोल रहल छै? बोल रहल छै कि जे विद्यापति गङ्गाके कोन अपराध क्षमा करबाक लेल कहैत छथिन? विद्यापति गङ्गाके कोन अपराध क्षमा करबाक लेल कहैत छथिन? तऽ क पारिवारिक अपराध, ख गङ्गाक जलके चरणसँ स्पर्श करबाक अपराध, ग सामाजिक अपराध, घ राजक अपराध। तऽ विद्यापति गङ्गा मैयासँ कोन अपराध क्षमा करबाक लेल कहै छथिन? तऽ की होइत अहाँके? ख गङ्गाक जलके चरणसँ स्पर्श करबाक अपराध। ठीक छै। तऽ गङ्गाके जलमे जब विद्यापति जाइ छै नहाय लागी, तऽ गङ्गाके जलमे अपन पैर रख दै छै, तऽ ओ अपराध बोलल छै गङ्गा मैयासँ, हे माँ गङ्गा, अहाँ हमरा गङ्गा अहाँके जे शुद्ध जलमे हमर पैर रखा गेल छै, स्पर्श भऽ गेल छै, ओकर ओ हमर अपराध क्षमा कर देब। ठीक छै। तऽ 14के की होत? ख। चलै छी 15 नम्बर प्रश्न। 15मे की बोल रहल छै? कवि जब तक योग ओ ध्यानसँ विशेष महत्व ककरा देलथिन अछि? कवि जब तक योग ओ ध्यानसँ विशेष महत्व ककरा देलन्हि अछि? तऽ 15के क गङ्गा स्नान, ख पूजा पाठ, ग कीर्तन, घ श्रवण। तऽ अहाँके की होइत 15के? तऽ 15के अहाँके होइत की बताउ? तऽ 15के अहाँके ये गङ्गाके स्नान। गङ्गाके स्नान कवि गेल छै करै लागी, तऽ बोल छै जब तक योग ओ ध्यानसँ विशेष ककरा महत्व, मतलब ई बोल बात बोल रहल छै, तऽ ई गङ्गाके मैयाके मतलब स्नान करै कयलासँ। ठीक है। तऽ 15के की होइत? क। चलै छी 16 नम्बर प्रश्न। 16 नम्बर की बोल? गङ्गामे एक बेर स्नान कयलासँ कोन आकांक्षाक पूर्ति होइत छैक? गङ्गामे एक बार स्नान कयलासँ कोन आकांक्षा पूर्ति होइत अछि? तऽ क अर्थ, ख धर्म, ग काम, घ मोक्ष। तऽ अहाँके मोक्ष। ठीक छै। तऽ ऑप्शन ग होतै। गङ्गामे एक बार स्नान कयलासँ मोक्ष प्राप्ति होइत छै। तऽ 16के घ होइ। चलै छी 17 नम्बर प्रश्न। 17 नम्बर की बोलल छै? कवि अन्तिम कालमे गङ्गाक समक्ष कोन उद्देश्यसँ अयबाक आकांक्षी छथि? तऽ क अर्थ, ख धर्म, ग काम, घ मोक्ष। तऽ एहिके आंसर भी होइत अहाँके मोक्ष। तऽ ऑप्शन घ होत। कवि अन्तिम कालमे गङ्गाक समक्ष कोन उद्देश्यसँ अयबाक आकांक्षी बोलल छै? तऽ मोक्षके बोलल छै कवि जे हमर जब प्राण निकलत, जब हम मरैके कगारपर आ जायब, तऽ अहाँ हमरा सामने जरूर प्रकट होब, अहाँ हमरा मोक्षके प्राप्ति देब। तऽ विद्यापति कहै छै गङ्गा मैयासँ। तऽ ऑप्शन 17के की होइत? घ। ठीक छै। चलै छी 18 नम्बर प्रश्न। 18 नम्बर प्रश्न की बोलल छै? जे विद्यापति कतेक भाषामे रचना कयलनि? तऽ ऑप्शन 1 ख 2 ग 3 घ 4। तऽ विद्यापति कतेक भाषामे रचना कयले छै? तऽ 3। ठीक छै। तऽ जाहिमे मैथिली, हिन्दी आओर एक अवहट्ठ छै। तऽ की होइत अहाँके? ग। ठीक छै। तऽ 18के की होत? ऑप्शन ग। चलै छी 19 नम्बर प्रश्न। 19मे की बोलल छै? कीर्तिलता एवं कीर्ति पताका कोन भाषामे लिखने छथि? तऽ अवहट्ठमे लिखने छै। तऽ ठीक छै। तऽ याद रखब 19के ऑप्शन क अवहट्ठमे। चलै छी 20 नम्बर प्रश्न। 20मे की बोल रहल छै? नटराज नटराज नामक गीतमे विद्यापति किनकर लीलाक वर्णन कयने छथि? तऽ क राधा आ कृष्ण, ख राधा, ग शिव आ पार्वती, घ पार्वती। तऽ नटराज नामक गीतमे विद्यापति किनकर लीलाक वर्णन कयने छथि? तऽ शिव आ पार्वतीके लीलाके वर्णन कयले छै। ठीक छै। तऽ पार्वतीके गौरी नाम देले छै नटराजमे। ठीक छै। तऽ याद रखब 20के ग होइत। चलै छी 21 नम्बर प्रश्न। 21मे की बोलल छै? गंगा कात सोललासँ विद्यापति की दशा होइत होतनि? तऽ क बेहोशी, ख व्याकुलता, ग निन्न, घ अश्रुपात। तऽ की होतै? अश्रुपात। विद्यापति जब गंगा कात छोड़ल छै तऽ रो रहल छै विद्यापति। ठीक छै। तऽ 21के की होत? घ। चलै छी 22 नम्बर प्रश्न। 22मे की बोलल छै? विद्यापति अन्तिम समय कतेक प्रणाम त्याग कयलनि? तऽ अहाँके बोलै छी बोलले छली कि मतलब जब विद्यापति अन्तिम कालमे कहाँ प्राणके त्याग देलक? तऽ बिस्फी या गंगा कात, ग अहाँके कमला कात या घ बनैली। तऽ अहाँके गंगा कातमे प्राण त्याग देलकै विद्यापति। ठीक छै। तऽ अन्तिम गंगा कात मतलब सिमरियामे। तऽ विद्यापति अन्तिम समय कतेक प्राण त्याग कयलनि? तऽ गंगा कात। तऽ 22के अहाँके खौ। चलै छी 23 नम्बर प्रश्न। 23मे की बोल छै? विद्यापति मरण कालमे ककर स्तुति कयलनि? तऽ विष्णु, गंगा, राम, कृष्णा। ककर? तऽ अहाँके गंगा मैयाके मरैके कालमे स्मरण केलकै। ठीक छै। तऽ विद्यापति मरण कालमे ककर स्तुति कयलनि? तऽ गंगाके। तऽ ई अहाँके समाप्त भए गेल। अहाँके जितना भी ई पीडीएफ पहिले ले चाहै छी तऽ पीडीएफ लेके अहाँ हमर पीडीएफ ले सकै छी। व्हाट्सअप ग्रुपमे जरूर ज्वाइन हो जायब, टेलीग्राम ग्रुपमे भी चाहै छी ज्वाइन होइ लागी तऽ ज्वाइन हो जाउ। चूँकि 2020के जितना भी कंसेप्ट छै, पहिले हम व्हाट्सअप पर क्लियर करै छी, ठीक छै? तऽ अहाँ सब जरूर ओहिमे ज्वाइन हो जायब। तऽ हम वीडियोके अन्त करै छी। धन्यवाद, thanks for watching. आओर हम अगले